बाल्टीन कोबी कते मेहनत के लिए एबरी बिना खाद के कोबी देहाती कोबी गोबर आयुर्वेदिक जैविक खाद दए कऽ केलियै यऽ मुरै दू गो आता छलै ओकरा पानि दिअ पड़तै ओना होइ छै सब्जी खेती खून डहि जाइ छै लोग तऽ चट सिन चलि आयत एगो कोबी दए तऽ बाप रे बाप जेना ऊपरेमे होइ छै ताराम की करै छै यार कोबी जे रोपलकै सबसँ पहिले ओकर कोबी तऽ बाप रे फुलायवला भए गेल हेतै जाइ छियै अखनिएसँ पटियेबै आ दू चारिटा कोबी आ फुलाए लागतै तऽ एक दिन दिन हमरा तऽ तरकारी तीमन खोजैए नहि पड़तै नहि कीनऽ पड़तै एकरा एक बेर पटिया लै छियै तऽ सब चीज दए दै छै देखबै की करै छै बाड़िएमे हेतै आओर जेतै कतऽ एकर भैया भौजी अङ्गनामे रहैए नहि दै छै राइ साग बैगन आरमे पानि जे जते थोड़ा कनि एगो मोटर के पाइप लगतै तऽ हरानो नहि हुअ पड़तै ताहि खातिर हमरा टेंशन रहै छै बाल्टी न बाल्टी न पानि दैत दैत तबाह रहै छियै हम सब बैगनो के पटबऽ पड़ छै 3 दिन पर 4 दिन पर एगो बैगन कते नीक छै जोड़ केलकै आब बुझाइ छै जे फूल धए लेलकै तोताराम तोताराम रे लागत नहि छै हेतै कहि कऽ रैयो सागमे धए के कनिए अगिला रवि के महादेव बाबा के राय साग कनिए चढ़ा देबै ने तऽ खूब खूब के हमर राय साग हेतै नमहर खूब के बेचबै एगो मोबाइल लेबै टिकटॉक वाला मोबाइल लेबै ओहिमे हमहूँ गाना गाबै चली आना तोताराम के सब्जी बाड़ी में 3:30 3:30 3:30 बजे। तोताराम हेतै ओ कतऽ छै तऽ सूरा देखी मरचाइ कते कते छै एकरा गप मे उलझा देबै एक दूटा मरचाइ लए कऽ चलि जेबै अपना बाड़ीमे लगा देबै। अरे बाप रे हमरा जे छै ओहिमे के कथी राखि देलकै आँय? कुछो झाँपल छै आँय? बाप रे बाप तू की करै छै ठना आलुआ खुनै छी तू नहि देखै छी जे हम बाड़ीमे कते मेहनत करै छियै बज्जर खसुआ नहि तन जखनी हम तोरा अते लोक के हम नहि खोज के तोरे एलियो खोजे ला ले हम जाइ छी छोड़ ऐ सुन ने सुन ने कहलियै सुनी ने कहै छियो की करै छी तू ओए बैगन जे छै ने दुइए गो मजबूत छलै ओहि बैगन के माय बाप कमजोर छलै दूध नहि पियै लए देने छलै देखै छी कनिए कनिए छै बाप रे बाप राय साग देखियो ने कते कते भए गेलो हाइब्रिड हाइब्रिड वाला राय साग छियै हाइब्रिड कही ना हाइब्रिड हमरा तऽ कहलो नहि छै बाप रे बाप साग तोर भैया भौजी नहि ने छौ अंगनामे नहि छै आ कहलियै कि देखी ने दू तीन दिनसँ हटियामे जे छै तरकारिए ने कोनो भेटै छै हमरा हटियामे केना तोरा तरकारी भेटतौ तो ताराम के बाड़ी में तरकारी नहि छै तऽ हटियामे कतौ तरकारी एतौ गे हँ ई तऽ छै कहलियै कि कनि दू तीन टा पत्ता राइ साग दए तऽ हम असगरे छी भए जेती हमरा एक नहि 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 पहिने हम महादेव बाबा के चढ़ेबै एहिमे से राइ साग हे महादेव बाबा कहने छी हम ओकरा चढ़ेबै ने पहिने ओ खेते महादेव बाबा सुनी ने कहै छियौ आ देखी तऽ अते बेचना एचना ओहि कतऽ देखी सब अपना अपना बाड़ीमे छै हम ततऽ नहि गेलियै आ तोरा ले एलियै तोरा जकाँ सीधा आदमी तऽ संसारेमे कोइ नहि छै तू कते सीधा छी बाप रे बाप तू केना कते भोला बाबा भए गेली तू तऽ खुद भोला बाबा छी तू भोला बाबा केना कऽ चढ़ेबी हम भोला बाबा छियै से नहि ने कहै छियै राम दुलारी गे चतिया ना ये हम जे भोला बाबा छी तऽ हमरा कहाँ लोग लड़ू अगरबत्ती देखबै छै लोग की देखेतै हम तोरा देखेबो ना हम तू तोरा देखेबही? पसंद करै छियौ ना तू पसंद करै छी हमर माय बाप के नहि कहि दिह तू तऽ फेर बुझली हम ताहि दुआरे हम ससुरा से छोड़ि कऽ नैहरामे रहै छी से कथी लए तोरे खातिर रहै छी हम हमरे खातिर तब गो गे राम दुलारी मुरे देखी ने कते नीक छै मुरे मुरे तू कहबी तऽ कोबियो देबो सुन ने गे हमरा तऽ कनिए कनिए ग हाँ तू बड़ नीक लगै छली गे बाप रे सच है बाप सब सुनि ने कहै छी मुरे एकटा देन हमरा तखने की कहू कते मुरे खाइके मन करै छै कहले कि हमरा तोते राम तऽ एकटा चिन्है छै एकटा हमरा जानै छै हमर मनके बात बुझै छै आओर तऽ कोइ बुझबो नहि करै छै एकटा छोड़ा जे छै बेचना छोड़ा ओतऽ से कहतै छेरी गे कतऽ जाइ छी गे एना करिके बात से कहै छै तब आ तू छी तऽ कते नीक से बाजैत रहै छै हमरा से ने आबिते माथे बोले चल ने मुरे जी तोरा तुम बैगन के गाछो उखाड़ के दे नहि देबो बैगन गाछी नहि चाही अखनी बुझली ने हे मुरे देखी ने हे मुरे इने उखाड़ी ने अखन आँय? हम उखाड़ देबो गे एकटा लए लै छै ने एहिमे से खाय लए मन करै छै कि एगो हाँ। उखाड़ ले उखाड़ लेबा ई वाला इने मत का गे ई मोटका ई छै मोटका ने हां उखाड़ बाप रे बाप बाप रे लेकिन तू अपन भैया के नहि कहिह भैया के हाँ नहीं कहबै हम ई जाइ छै हम ओकर एगो जाइ छै तरकारीमे के दए देबै ई भात के ऊपरमे खेबै ओकर कचरी बनाया हमरा किया ये तू अपना अच्छा, हाथ हेतै, से हेतै। हम तोरा लए कऽ चलि एबो कि तू टेंशन नहि ले ने आ सुनी ने ओहि कता मरचाइ छै से तोरे छ ओ एतऽ से ओतऽ तक जे छै ओन्ने के ढेढी लए के घर लए दऽ कऽ हाँ हे गो सताराम भैया की करै छी किछो ना रे देखी ना हमर खेतक तऽ आलू रोपना चलि गेलियै आर कहलियै कि देखिए अथी करै छै कि पटाबै छै उ हम याद देखै लेलियै रे हँ तू कतऽ एली रे जाइत रहियै मोना खेत दिसन देखलियै दुआ टा के जाइत रही ओन्ने माथे तऽ ओन्ने नहि जेतै। हमरा बारी कथी करे लेली रे रे कथी करे लेली हे एकरा एकरा देखलियै तब हम आयल रहियै की हम कनिया हम एलियै कि उ पानि दै छलै ने तऽ कहलियै कि बहुते पानि देलकै देखी कते पानि दै छै रे तो तारा ओते पानि कथी लए दै छी अथी मे हँ से कहै छलै जे खराब भए ए जेतौ भैया एकरा से बचि कर रहियै ई बहुत चालू आदमी छै तोरा था नहि साला ए उखाड़ फाड़िए देबो अखनी एको बेर जे बाजि लियै हमरा से तऽ कथी कहली चालू रे हँ एकरा से बचिए कर रहियै बेसी बुझै छै अहाँ टेंशन नहि लिअ ई कहलकै ने हम नहि ने कहलहुँ अरे जाओ जाओ तऽ चालू छै कि बंद छै से हम बुझबै ने बीचमे हमरा के मिलानी होइ छै तऽ आब के फुटानी करी बाबू कर भना कोनो चीज में फंसातो ने तब बुझिया तू रे तू की हमरा कथी गमै छी तू हम फंसबे वाली छियै हम हाँ से तऽ नहि सुनना छियै तोरो दए बहुत एना ओना भागली कि गप नहि ने गेली कि नहि हम अपन आलू देखलियै चलू अपना चलू अपने घर ने बोले सप। छी हम जाइ छी भना छोड़ दियौ ने लागै छोड़ दे एगो देखी ने सज मनि रोपलियै तेहन देखा दै छी कते नीक सज मनि रोपलियै उठ न तो ताराम कोइ की हम आबि जाइ छी बुझली जाइ छी एकरा पकेबै एकरा आ ई भात पर खेबै आ ई पकेबै ने तोरो लए राखि देबो कनिए हमरे खिएबी हाँ खाली सुनी ने कहै छियौ ओहि कथा छै मरचाइ गाछ छै सब तोड़ै छियौ हँ ओहिमे से एकटा हम लए लेबऽ गाछी गाछी कथी लेबी हम छियै ने तोरा फड़े देबौ नहि गाछी हम अपना बाड़ीमे रोपि लेबै तऽ कहियो काल भात पर खाइत कला अपना बाड़ीमे फड़तै चटना एकटा तोड़ि कऽ आनि लेबै भात पर खेबै आ एहिठिना तोरा बाड़ी आबै छौ दूगो छै छौड़ा कोनो से चलि आबै छौ कहै छै कि ए छोरी कथी करै एलियै एहिठिना सुन ने हँ ई बारी तोरे भेलो हमर तोहर दोस्ती भेलै ना हँ ताहि दुआरे ओ आधा आधा केने छी कोबी आधा कोबी हमरे देबी तू तोरे सुनी ने कहै छियै सुनी ने कहै छियै एकटा बात ओहि कतका छै ने बहुते छै ने मरचाइ गाछी एकटा हम लए लेबै की गाछी हे लए जाकऽ हम अपनामे रोपि देबै हेते की? हेते जो अच्छा तू जो ने की जेबा जो ने कोई चले तो जो आ सुनी ने कहै छियौ हे तू अपन भैयाके नहि कहिह जे हमरा मुरे देलियै कहि कऽ आ मरचाइ गाछ जाइ छै लेबो से नहि कहिह नहीं कभी नहीं कभी जो तू जो आ फेर हम साँझके फेर एबो एक बेर की हेते हेते आ कहलियै की ए तू जो ने राम दुलारी तू जो ना साँझके हम फेर एबो की आ यहाँ बोल भैया ना फकराम तू भैया। जो ना कोना छै रे हैया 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 देखी ने हैया हँ अपने दुआ टा कारबार करैत रहै हँ, छै हैया रे की करै छी बाड़ी मे रे ले तो तोरा हम जाइ छी की हेते हेते ई छौरी के छियै रे नहीं चिन्है छी के छियै रे राम दुलारी छलै तू उ कथी लिए रहो बाड़ी रे? ओ अपन बाड़ी दऽ कऽ जाइ छलै ने। हाँ। हमरा कहलकै कि ओते पानि नहि दे बैगन मे, नहि तऽ सुखि जेतौ। रे बाड़ी में तू इएह सब करै छी रे? नहि गो भैया, की की देलको मुरै सुरै उखाड़ि के दैत रहो ओकरा। देखी पहिले ई छोड़ा। की की सब किछु लैत रहो, अखन बचि गेलै। हम नहि कहतियो ने तऽ ई की की ने करि देतियो अखन। तू तऽ बाड़ी करै छी कि उजाड़ि देबही तोहाँ? तहिना ई तोरी बहिन इहो तऽ तहिना से भरि दिन घर में रहते एको बैठल। बेरी छोड़ा नीक गप नहि होइ, तो तोरा नीक नहि हेतौ। नीक नहि हेतै, ओ कनिए खराब अथी। नहि नहि, ओ नीक गप कहै छै तऽ ओकरे नहि ने नीक हेतै। झगड़ा लगबै छै अपना बाड़ी में। देखी मुरे, बैगन, कोबी, मिरचाई, सजमनि के गाछ सब दिन छेबे केलै। एते महग के बिया आनि कऽ दै छियौ ई कोबी और के। आ ई लौक के दै छौ। आ तू लौक के जे लोक बाट के ने देखी, लोक के एके लाइन देबो पच। रे ओहि छोड़ा पर कथी लए हुड़कै छी तोहर रे? कहै छौ, देखी ने हमरा की लागै छै। ले भैया, तोरा के कर दे। नहि नहि, देखी तू छोड़ा हमरा कहै लए गेलै तब एलियै हम। ई छोड़ा मांगे छलै कि हमरा दे मुरे। हे, छोड़ दे नहीं रे। मुरे दे। देखै छी। नहि बाप। तऽ अकरा ओकरा कथी लए मारै छी तो? हम तऽ हमरा कहै लए जाइ किछो ने कहबो, बुझली? हम किछो ने कहबो, खेत उजारि के राखि दे। रे, उ गाछी के उखाड़ि लेलको रे? कोन गाछी? उ साग तोरा के। तका दे के रुक। हे, ओकरा छोड़ दे दही रे। देखी देख, देखियो पहिले ई तऽ सबटा मुरै तुरै रायता उखाड़ि कऽ दए देलकै आ हैया भागि गेलै डरसँ। अहाँके नहि होइया देखल? हम असगरे कतऽ कतऽ रहबै? ई तऽ छौड़ा रह, हम पोखरि पर एलियै तब ने कहलकै अहाँ घरमे बच्चा लए कऽ सब ने रहू अहाँ। तऽ हम कतऽ आबै? बारिया बारिया हम सबटा बच्चा बिल लऽ दए कऽ देतै। रहबै ने। 5000 टका भाड़ूके हम बिया आनि कऽ देलियै आ छौड़ा तहस नहस उठा देलकै बाड़ीके। कोन कोन छौड़ीके बाँटै छै, नहि बाँटै छै। लिअ, अहाँ आरके जएह मन होइए सएह करू।